जय हिन्द। मिथिलाञ्चल क्षेत्रके अन्दर एकटा छोट सन जनसंख्या बनाकऽ किछु व्यक्तिके द्वारा, सिर्फ किछु व्यक्तिके द्वारा ई चीजके एकटा कॉन्ट्रोवर्सी बनाओल जा रहल अछि कि हमरा चाही मिथिला राज्य। एहन किछु नहि हेबाक चाही। अहाँ सबके बता दी कि ओ जे कऽ रहल छथि, जे भी व्यक्ति, सिर्फ एतेकके लेल कऽ रहल छथि कि ओ अपन एकटा पॉलिटिकल फेस बना पाबथि लोकके नजरमे, समाजके नजरमे, नहि कि हुनका चाही मिथिला राज्य। मिथिला बिहारके एकटा महत्वपूर्ण अङ्ग अछि आओर अगर ओ व्यक्ति सचमे समाजके भला करऽ चाहै छथि तऽ मिथिलाञ्चलके प्रगतिमे अपन कॉन्ट्रीब्यूशन देथिन तऽ अपने आप बिहारके विकास हेतै, मिथिलाके विकास हेतै। आओर मिथिला बिना बिहारके अधूरा अछि, ओहिना बिहार बिना मिथिलाके अधूरा अछि। ई चीजके फेवरमे कखनो नहि रहू अहाँसभ कि हमरा चाही मिथिला राज्य, किएकि मिथिलाके 24टा जिला बिहारमे आबै छै। मिथिलाञ्चल क्षेत्र 24टा जिलामे फैलल अछि आओर सिर्फ 38टा जिलामे सँ 24टा जिला निकाललासँ ओहि राज्यके की हैत आओर एहि राज्य बनिकऽ की हैत, से अहाँ सब सोचि सकै छियै। ई चीजके कखनो फेवर नहि करी कि हमरा चाही मिथिला राज्य। हमसब ई चीजके प्रण ली कि मिथिलाञ्चलमे कॉन्ट्रीब्यूशन देबै, बिहारमे कॉन्ट्रीब्यूशन देबै तऽ पलायन रुकत, ओहिके लेल किछु उन्नति भऽ सकैए, ठीक छै? नहि कि ओ चीजके समर्थन करी कि हमरा मिथिला राज्य चाही। हमसब बहुत खुश छी, बिहारी भेलापर हमरा सबके गर्व अछि, अहूँ सबके हेबाक चाही। अहाँ सबके अछि, हमरो अछि कि हम बिहारी छी। इहो छै कि मैथिल छी, लेकिन बिहारियो छी हमही सब, मैथिलो छी हमही सब। तऽ एहन किछु नहि हेबाक चाही। एहन किछु चीजके फेवर अहाँ सब नहि करू। ओ सिर्फ समाजमे एकटा पॉलिटिकल फेस बना रहल छथि या फेर केओ एहि दुआरे कॉन्ट्रोवर्सी क्रिएट कऽ रहल छथि कि हुनका व्यूज आबि पाबै, या फेर ओ एकटा सोशल एक्टिविटीज कऽ रहल छथि, अहाँ सबके सेंटर ऑफ अट्रैक्शन बना रहल छथि अहाँ सबके सामने, जे अहाँ सब हुनका फेवर करियौ। लेकिन ई बेबुनियाद बात अछि। अगर हम अखन छी, राजनगरसँ बिलोंग करै छी, तऽ हम एकटा अगर अलग तरहके उठा देबै कि राजनगरके डिस्ट्रिक्ट बनेबाक चाही, किएकि यहाँ पर टूरिस्ट पैलेस छै, ई चीज कखनो सम्भव नहि छै। ताहि दुआरे सोची जरूर एहि चीज सबके समर्थन केलासँ पहिले कि अगर हमरा मिथिला राज्य चाही तऽ हमरा ओहिसँ फायदा की हैत, की हासिल कऽ लेब हम मिथिला राज्य लऽ कऽ। धन्यवाद, सोची जरूर। जय हिन्द।